ई पानिके दृश्य देख रहल छै। अखन हम एकटा चौरीमे छी। ई चौरी सप्तरी जिलामे पड़ै छै। देख सकै छी अपने सब जे ई धनहर खेत छै, धानके चौरी छै। अखन धान लगायल गेल छै चौरीमे। पछाड़ीमे देखा रहल छी जे एहि चौरीके हालत देखू। चौरीके पूरा चौरीके हालत देख सकै छी अपने सब जे कते बाढ़ि आयल छै, कते पानि आयल छै। ई पानि अयलासँ एहि चौरीमे समस्या हेतै कि नहि हेतै? ई धान रहतै कि गलतै? ई धान जे छै सर्वनाश भए जेतै, सब क्षति भए जेतै। ई एहिसँ पहिनो एक बेर आओर आयल छलै, एहि किसिमसँ छलै, धान गलि गेल छलै सबटा। तऽ फेरसँ एतुका किसान सब फेरसँ ई धान लगेलकै, फेरसँ ओते मेहनत केलकै। हमर नाम भेल दर्शन राय। पहिले रहे 8 नंबर वार्ड, हाल के भए गेल आब नगर पालिका कंकाली 14 नंबर वार्ड। अखन जे छियै ई चौरी में खाड़ छियै, ई चौरी कोन गाम में पड़ै ई छै? रामपुरा में पड़ै छै, रामपुरा सीमा में। ई रामपुरा सीमा में पड़ै छै? हाँ, सगरपुरा से पश्चिम रामपुरा सीमा भेल। आ ई जे रामपुरा में पड़ै छै? हाँ, रामपुरे में पड़ै छै। तऽ ई जे छै अखन ई चौरी में जे एते बाढ़ि आयल छै, ई कोन नदी से आयल छै? और ई बाढ़ि अयला से नीक भेल अहाँ सबके कि बेजा भेलै? एहि बाढ़ि अयला से हमरा सबके, ई बाढ़ि अयला से एहिमे कएटा ने कएटा नदी जड़ यऽ। ई सबके हमरा सबके कोइ नेता देख नहि रहल यऽ, बुझलियै? कोइ नेता देख नहि रहल यऽ। महुली तकके पानि सर हमरा सबके आबैया, आ डलवा तक ई एना के लगैत, ई मलनिया लगैत 2 बेर दोबारा एठीके किसान खेती केलहुँ यऽ। पोखरि महार पर हमर घर यऽ। पोखरिमे जे वर्षा होइए से दवाल फाटि कऽ अखन बुझू जे चारी लगा कऽ हमसब बाल बच्चा रातिके जागिए के सुतै छी। पानि बहैके पोखरिके आवश्यकता नहि यऽ। ई चौरीके कोइ देख सुन नहि यऽ। दोबारा तेबारा खेती केने छी हमसब, आ फेर की डूमल जे चकडूम यऽ अखन। कते समस्या छै, कते समस्या। ई पानि टोलो पर घुसै छै केना? ई पानि दुई दिना जे वर्षा भए जायत सर तऽ टोलो पर घुसि जाइ छै। टोलो पर घुसि जाइ। एकरा कोइ रेख देख नहि छै। अपना भाग से जीबू, अपना भाग से मरू। तऽ अपने की कहै लए चाहै छी चौरी मे ई गति के बारे मे की कहै लए चाहै की कहै छै जे सहलियत हेतै, जे अहाँ सबके अथी राय हेतै सएह ने। हमसब की कहब जे दाही 2 बेर रोपलियै सर, एना एना भए जाइ छै दहारी मन। प्रत्येक साल दहारिये जाइए हमरा सबके। बाल बच्चा के तकलीफ होइ छै खाय पिए मे, हर चीज टेंशन। ई जे छै कोन नदी से आबै छै? खारो नदी के पानि छै केना? एहिमे महुली जर यऽ आ दोसर महुली जतेक ई 8 गाम 10 गाम के पानि एठी मुसहरनिया, बिसारिया, कोलारी, परसही, भेलही सबके पानि एहिठी आबैया। एहि नदी मे? एहि नदी मे आबैया। ई नदी के पानि चलि जाइया हमरा दुआरि पर। एहि टोलो मे? अहाँ अपने देखियौ ने जे से दुआरि पर पानि सटल छै। ई बाटो छै अखन, ओ टोल कोन छै? बाटो जोड़ल छै चौरी दना? ई अखन आधा चौरी तक हेतै बाटो। हाँ, ई बाटो पर पानि चढ़ि गेल। बाटो पर पानि अखन भरि डाँड़ यऽ। चौरी में अखन धान यऽ से भरि मरद ऊपर में पानि यऽ। चौरी में धान डूमल यऽ, आब गेल फेर गेल जा। ई कोन गाँव पालिका पड़ै छै कि नगर पालिका? नगर पालिका पड़ैया। नगर पालिका पड़ै छै। हाँ, पहिलुकबा 8 नंबर वार्ड छलै। पहिलुकबा 8 नंबर रहै, अखन नगर पालिका में भए गेलै कंकाली नगर पालिका 14 नंबर वार्ड। हमरा सबके अखन 5टा पिलर जे लागल सेहो पिलर अखन जे छै से नहि भेट रहल यऽ। सगरपुरा से जुटल छी। जेना ई जमीन दहा गेल, जमीन दहा गेल, अखन नहि नगर पालिका गाँव पालिका मे भेटैया, गहूमोके बीज भेटैया। नगर पालिकामे हमरा सबके नहि धानके बीज भेटैया, नहि गहूमके बीज भेटैया। ई किसान जे 2-2 बेर 3-3 बेर खेत रोपली तऽ दोहरा तेहरा के चलिए गेल। जाइए वाला समस्या यऽ। धान से ऊपर में तऽ 1 हाथ 2 हाथ ऊपर पानि यऽ, आ नहि कोनो पोलके व्यवस्था यऽ, नहि लाइनके व्यवस्था यऽ। हमरा सबके सगरपुरा से 2 फीज लाइन आयल यऽ, बाद बाकी अखन 10टा पिलर लागत, हमरा सबके साधने नहि यऽ कोनो व्यवस्था करबै। आओर की विशेष बात कहबै, अपने सब तऽ देखते छियै सुनिते छियै जे ई सब ने से ई 10, 50, 60 गामके पानि एहिठी जमा होइ छै, डुबान क्षेत्र छै।